छोटी पर सुंदर की फुलवा तैकर साकी हम छाया सजना पाल लगै छी। रे सजनी कमाल लगै छी। ताली बजावे, ताली बजावे, ताली बजावे। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। रोटी है मन छोटी, रोटी है मन छोटी, खींचा है मन भीतर। ओ भैया, ओ। नाटक में रोटी भेले से कनी मन छोटी खाली खाली रोटी आ खिचड़ी भेला तो माथा दुखाए। तो रोटी है मन छोटी, खींचे है मन भीतर, हाथ है बड़ी बात केको खाए तो पेट भरिए जाए। लिए तो जे अहाँ सबके इंतजार के भई रहो से समाप्त भऽ गेल। अब अहाँ सबके बीच में नाटक 20 स्पेशली छी, नाटक 20। बे यार, रे तनवीर, तनवीर हाँ हेलो, हाँ हाँ, पत्नी के साथ ना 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 मुदा छोड़ छोड़ घर बढ़िया है। ए रुक ना, कनी बतिया छी। हाँ हाँ, ट्रेन कलो ओ ओकरा घर में आयो पर धनी के मन कर हमरा घर में कर दे। ओ बतिया ई मन कर ला। अरे का तो पोखरियो रहली हो। ए तू का करी? हाँ हाँ, हम शादी करबे कर। हम बेटी बच्चा त की भेल हैं? बच्चा ई त कथी भेलै रे? ये तेरी चल जब तेरे चौथी पर से की भेल? ये घर न होता। हाँ, ये घर न होता। हाँ ठीक ठीक, आज रखा पठैया न हुआ के। हाँ हाँ पठैया, हाँ फोन करके पठैया। हाँ हाँ ठीक है, रखा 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 गे। ये चुप रह पहले। ये बउआ बउआ के यहाँ तक बेटी ये घर बढ़िया पकड़ाई है। ये न घर बढ़िया पकड़ाई है, जेकरा पोखरियो है, पापा के घर है। ये अरे आई को बताई छियो। ये है बउआ के चलिया यानी अगुआ लेके पठावा। देखे बेटी में रह के चाहिए हाय देता ई तो सोच के करे सकती। लड़की छोटी बियाह हथिन अपने। अरे तू बता, धनी मने की एकरा एकरा 7 दिन पर मछली मराई थी पकड़ी में माई के नाम दिया त। ए हमरा विचार से बउआ बुआ का है अभी ना लिया के ये अभी छोड़ दिया बुआ के केना होते। ए हमें बुआ के बुलावे तो जो बुआ के बुलावे, हमें बुआ के बुलावे कि खाई तो ए बलकना ले। जय तनवीर ऐसे अपने का ये गए घरे काम ही दो घर में हम ये घरे why ही तो। हाँ देखो ये कला गवा ये को छोड़ना सब ये को कभी काम चाहिए दिखा लगी। ये सरकार सरकार की बंद करनी, हम लोग बंद करनी चाहिए। जया तमो करिया। ये तो हम तो हम ये किताब में लिखल है कि जितना पढ़े वाला में चल देना। चल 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 चल। हाँ, जिंदगी बर्बाद है। ये हम ये चीज टूटे छे हमरा बुद्धि के टूटा बुद्धि हम जिंदगी बर्बाद है। अच्छा चला इससे पहले कहाँ था? अरे वह गांव मझोरिया है। मझोरिया? हाँ। ये होली के बाद जाना। चल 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 चल। बेटी के बुला दे नहीं कन्हार आवे वाला है ई मतलब जाहि जाय है ताही रह जाय गमन मन के घर कितने काम लागी बुझी छी आ कब जाहि कब रह जाय कभी ना के ले ओरिया ना ओरिया सब घर घर धारे बहारे के हम जाजी हम लगाव के नहीं फोन करी आओ। हां देखी सजैले मजैले कते ओ घर भैया छियो। हां भाई कोई आवाज को हम बोलै छी हम मेहमान छी कुटुम लड़की लेके आयल छी। ए तऽ अइथिन ना जल्दी। हाँ अच्छा ठीक है भाई। हां हो तो आए थे लेट कॉल की आयो आयो नहीं गेले पैसा पैसा चुप चुप ना। माइक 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 ये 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 घर तो है है ये रुकना। बच्चिया के लाबे गेली स्कूल अली ना त अपने कनी जल्दी आबै छी कनी बच्चा के लेली चाह पानी भ गेली ना। चाह पानी भ गेलै। घर में चाह रहली है। हमरा नहि चाह रहली ओहिए भ जेतै। हां त हे लड़की के लाबै छी रुकू ना कनी रुकू ने कनी अब ये बात है अगे अरे पापा ये सिखा दे ये तो पुरान हो गेलै नया। ना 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 देखियो डर से डर से बच्चा पसंद हो गेल बौआ। ले जाओ घरे जाओ कहलिए सब बात छोड़ की आ कहलिए लड़की केहन लागल एकदम लड़की बड़ बढ़िया है। सब बात छोड़ू। हाँ हम कहै छी से सुनू। हम देखियौ मांग उठा के हम पूछो न कर मांग उठा के हम विरोधे छी। या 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 हमर आवाज सुन लिया। आगे बोलू ना। आदमी छी मुदा की नहीं नहीं, बुझली बुझली बात के ऊ कहे के बात नहीं छै, सौ भेली से करबै। बेसी लगेने छी। हम कहलियै ई बड़ बढ़िया बात। नमस्कार, बच्चा के शादी करी छी। देखो देखू मैडम, देखू ए आई दाल में नून नून धरे ना हो, सब बात खत्म हो जाए। गलत कर रहल छी, बच्चा के उम्र कोई के हल से आ उम्र से कति रुक ना, तू बड़ बोली छी, चुप ना, हम बतियाइ छी। कलिया उम्र ना पुंगली दे मत काले में ठीक रहतै। नहीं नहीं, अहाँ बहुत गलत कर रहल छी। ए ब्रो, ए वाली। ए कानून कति भारी करते हमरा से तब चल जाके करी या करे अभी तक किताब। ए ऊपर हो रे, कोई भविष्य खराब न करी से ना भारी पड़ते कुछो। हम हम देखो बात साहब, हम अपना बेटी के हम अपने मान पान करी छी। आ बेटी के खजिया तर में केना डाल हम ना ना ना, एहि बीच में हम ओका ओका न करू। अहाँ बच्चा के शादी होई ए अहाँ के समदरका न्योता जे पूरा स्कूल के फैमिली हबे ना, सब कोई आए। ना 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 ना, से बात से बात ना, से बात ना होतै मैडम। गोर छू के गोर लगै छी आगे की शादी ब्याह के बढ़िया काम छै। ना होते मैडम, ए निमंत्रण देव सब कोई आइए। अच्छे होते अपने चल जाओ अपने। ये ये चढ़ता हो के जब ये ऊपर में भगवी ना तो लोग पड़ोसिया चढ़बे करते हैं। आ बेटी के होती ना मोबाइल में भर गेला ना जान का के तो पढ़बो लिखबो करबे, धनो संपत्ति मंत्री एहन खर्चवार न होते। ए एक दू गो पोखरी है, ये वो कथी मुर्गा फार्म है। पर मर पर ए पैसा भी करी चुप। हाँ तू खुद से रख बाबू, खुद खुद से बाबू दे मां रख। ए आइए हमरा विचार से वादा कार्यालय में जाई थी आ सिफारिश करा के इंडिया से सामान लाके लिख देती ना, बेकार छपाइल है, हमें को ऑर्डर दियाइल है रे, सबे किछ करबै त कमती में कमती रह गेलै। आ सिफारिश ले लेबै वादा कार्यालय से की सामान उमान लेबे लागी आ कार्ड कार्डो देबै बेटा। अच्छा ठीक, अच्छा आ घरे के बियाह शादी के पूरा हो जाएगा। अच्छा है की एक बार जोर से ताली बजाओ। तब अहाँ सब नाटक होबे ओहिमे कनि बातचीत कम करबे तऽ बात सुनबे के लागी अहीं सबके लेल बात सब है। देखिए अखन एकटा पढ़ऽ वाला बच्चा के ने स्कूल में पढ़ चली ने, वही समय में चाहे ओकरा घर बढ़िया भेटती तो ओकरा बियाह कऽ दी कहि से कल की है। ई बात ठीक बुझाई कि गलती बात बुझाई है? गलती गलती है ने। ताहि दुआरे ककरो भी शुरू में पढ़ लिख देबऽ के चाही, ओकरा अपन पैर पर ठाढ़ होबऽ देबऽ के चाही, ओकर कैरियर बनते भविष्य बनते तकर बाद बियाह है कि नहीं। कानून अनुसार से सेहो 20 वर्ष के बाद है, तो ताहि दुआरे पढ़ऽ बेर में रुकावट नहीं होबऽ के। कितना बढ़िया लड़का भेटे चाहे लड़की भेटे ओहिसँ कोनो मतलब नहीं है।